वाल्मीकि के जखन ई पता चललै जे केओ हुनकर अपन नहि छै, तखन ओ जाकऽ रत्नाकर डाकू से महर्षि वाल्मीकि भऽ गेला। तऽ दुनिया जे छै से एक दोसर के लोभ में छै, सब अपन अपन लोभ के लेल अफसियात रहैया। तैं कहै छी सब माया छै, सब माया छै। देखियौ, आइ हमसब एतऽ एकत्रित छी प्रेस कॉन्फ्रेंस में। ई अपन मैथिली के जानकी फिल्म प्रोडक्शन के तरफ से जे छै से एकटा वेब सीरीज है, ओ लऽ कऽ हमसब एलहुँ हेँ। एहि वेब सीरीज के जे टाइटल छै से ई चलै छै छै। एहिमे बहुत सारा अलग अलग एपिसोड हेतै और ई पहिल एपिसोड जे रिलीज भऽ रहल है तकर नाम छै दुविधा। तऽ अहाँ सबके एकटा जे अपन सबके कहै छै जे दादी नानी के कहानी सब छलै पहिने के, तऽ कोशिश कयल जा रहल छै जे मैथिली के जे कहानी छै, जे अपन सबके संस्कृति के अंदर के जे कहानी छै और ओहिमे किछु कॉमेडी सेहो छै, तऽ ओकरा जे छै से बाहर निकालैके कोशिश कयल गेलैए। हमर सर छथि निर्देशक सर श्याम भास्कर सर, हुनकर ई प्रयास छै जे मैथिलीके जते नीक कहानी हेतै से हमसब जे छै से वेब सीरीजके माध्यमसँ अहाँ सबके बीचमे जे छै से आनब। अच्छा, मे जे ई चल ई चलै छै। के कथी थीम पर ई बनलै ई कहानी? थीम कहै छी कि अपन सबके मिथिला के एक कहानी छै। ई कहानी एकटा ठग के कैरेक्टर छै जे हम पहिने के जमाना में शायद आब ठगी के जे रेंज छै से बदलि गेल छै, डाइवर्सिफाई भऽ गेल छै, अलग अलग तरह से ठगी होइ छै। पर शुरुआत से जे ठगी छै जे चलि रहल छै, जेनाकि एकटा हीरा और जवाहरात मोती एहि सबके जे ठगी करै छै कैरेक्टर जे हम प्ले केने छी एहिमे। हँ, ई पहिल एपिसोड के कहानी छै। ई बनै छै जे जे दुविधा छै। कए पार्ट में ई सीरीज में? ई एखन नहि कहल जा सकैत। हँ, एहिमे बहुत बहुत सारा कहानी छै, जतेक हम सब एहिमे इंक्लूड कऽ सकबै। की किरदार है? एहिमे एकटा हमर ठग के किरदार है विद्यापति। अच्छा, एकटा चीज बताउ अहाँ। हमरा कहब आर कलाकार के काज छै, चाहे ओ विद्यापति होय और चाहे ओ कोनो एकटा चोर के कैरेक्टर होय, कलाकार के सब कैरेक्टर के जे छै से ओतबे ईमानदारी से जे छै प्ले करऽ के छै। अगर हम सिर्फ विद्यापति करबै तऽ शायद अहाँके लागब जे हम एकटा महापुरुष हुनके जकाँ छी, पर एक्चुअली सब कैरेक्टर इंसान के अंदरे छै, बस निकाले के जरूरत छै जे जखन जे स्क्रिप्ट के डिमांड रहतै सएह। और एहिमे सिर्फ एकटा ठग के कैरेक्टर नहि छै, देखायल ई गेल छै जे केना ओ कैरेक्टर हमर सबके परिवेश में बदलाव में आबि जाइ छै, की ओकरा पर इन्फ्लुएंस आबै छै, जाहिसँ जाहिके बाद ओहो एकटा महापुरुष भऽ जाइ छै, ओकरो एकटा समझ आबि जाइ छै। तऽ इएह छै, अहाँ सबके मजा आयत। वेब सीरीज कते देर के वेब सीरीज छै? आँय? कते देर के वेब सीरीज छै? ई 45 मिनट्स के, एकरा हमसब दू पार्ट में जे छै से रिलीज कऽ रहल छी। पार्ट वन, पार्ट बात कऽ रहल छी, मैथिली फिल्म छै ई, तऽ एहिसँ मिथिलांचल के की इन्फ्लुएंस अगर एहि तक बता सकी। अगर कहानी अहाँके अपन अइ तऽ डेफिनेटली अहाँ कहबै जे शायद ई कहानी हम सुनने छियै या शायद ई कहानी हमरे सबके बीच के छै, एहन कैरेक्टर हमरा आसपास अइ, ओहने एकटा पत्नी होइ छै, ओहने एकटा गाँव में आदमी होइ छै जे समझदार होइ छै, जे लोक सबके सिखबै छै, ओहने एकटा कैरेक्टर शायद सबके आसपास एगो ठग छै जे अलग अलग रूप में जे छै से ओकरा बेवकूफ बनबै छै। तऽ केना हमसब ओहि कैरेक्टर के समझा सकै छियै और केना अपना अंदर जे ओ डेवलप कऽ सकै छी जे एंड ऑफ the day में हर इंसान के लाइफ में एकटा सही रास्ता चुनबाक चाही। तऽ ई डेवलपमेंट ई कहानी के थ्रू आदमी अपना सिनेमा से बहुत चीज आदमी डेवलप करै छै। वेब सीरीज कहाँ रिलीज होगा? ई अहाँके जानकी ओटीटी जे अपन सबके ओटीटी चैनल है ओतऽ रिलीज हैत, पर हमसब एकर पहिल एपिसोड अहाँ सब लेल यूट्यूब पर सेहो आनब ताकि सब लेल ई मोस्ट अवेलेबल रहे और ओहिके बाद अहाँ जानकी ओटीटी पर एकरा सेहो देख पेमेंटो सकबै। लगतै की किछु? नहि, फ्री सब्सक्रिप्शन में अहाँके ई देखायल जायत, ताहि दुआरे हम से बना रहल। जानकी फिल्म प्रोडक्शन ई चैनल छै। छै। ई 1 जनवरी के जे छै से नया साल में ई मैथिली के नया कोशिश छै जे अहाँ सबके बीच में आयत। देखियौ, कथा तऽ मिथिला में बहुत रास छै, बहुत रास कथाकार छथि जे एक से एक कथा लिखने छथि, लेकिन फिल्म के कथा और साहित्यिक कथा में बहुत के फर्क होइ छै। फिल्म के कथा के एक एक खास लाइन में चलऽ पड़ै छै, ओकर एकटा अलग ग्रामर छै, ओकर एक अलग ग्राफिंग छै। तऽ ई बहुत रास एहन बात अइ हमरा जेहन में जे हम चाहै छियै कि पब्लिक के बीच जेबाक चाही, लेकिन फेर ओकर माध्यम की हेतै, हम कोन रूप में ओकरा कहबै। तय छै कि विद्यापति सन सीरियस फिल्म देखऽ वाला ओहि तरहक बौद्धिक स्तर के जे दर्शक छथि हुनकर संख्या दिनादुन दिनानुदिन घटि रहल छै। आइ के जे नवतुरिया समाज छै ओ किछु दोसर तरह के छै। पूरा देश जे छै से एकटा अजीब सन अराजक स्थिति में और स्खलन के स्थिति में छै। एहन स्थिति में कोनो फिल्मकार के भूमिका और ज्यादा भऽ जाइ छै कि ओ केना लोक के अपना समाज के प्रति और समाज के सरोकार से केना ओकरा जोड़ के राखि सके, समाज के प्रति ओकरा भीतर केना दायित्व बोध जगा सके। तऽ ई सब विषय जे हमरा जेहन में चलैत रहैया, ओहि क्रम में ई ई चलै छै। एकटा वेब सीरीज शुरू है, एहन अनेक वेब सीरीज भविष्य में हमसब बनबैत रहबै। 2025 निश्चित रूप से जानकी फिल्म प्रोडक्शन हाउस के होबय छै। डायलॉग कम, हमर कने खींचे वाला रोल है। भरतरी के मोह टूटे छलै से देखने रहियनि, से सुनने रहियनि, सएह ने सर? सर, तऽ फेमस डायलॉग तो बहुत सारा छै, हम तऽ एहि बारे में ज्यादा नहीं बता सकै छी। श्याम जी के पत्नी के कैरेक्टर है हमारे में।